एखन नहि भेलै खाना पीना। तू सब ठीक छ? नहि, ठीक छै, राखे, करबो फेर बाद। खाना निकालू जल्दी। हाँ, खाना नहि बनलै एखन। देख, आइए तऽ भरि दिन की करैत रहै छी अहाँ? अब भाई, की करैत रहै छियै? जाइ छियै, अब कहियो कनि लोक लेटो खा लै छै। लेटो खा लै छै। कतऽ गेलै सूरज? देखियौ तऽ, घड़ीमे देखियौ तऽ, टाइम कते भऽ रहल छै? कते होइ छै? 12:30 होइ छै। हँ, 12:30 होइ छै। 12:30 बजे अहाँ खाना चढ़ेबै तऽ कखन बनेबै, कखन खेबै हम? अरे, अहाँ खा जाइ छी, बना देल तुरते। मारि खाय वला काज केला करैत रहै छियै ये? एक बात अहाँ कहू जे कहियो लोक लेट नहि खाना खाइ छै? कहियो लेट खाइ छै, कहियो सबेर खाइ छै, बना दै छी। जहियासँ फोन आनि देलहुँ अहाँके, तहियासँ अहाँ हमरा कहियो अपरूपी बना कऽ दिअ। कतेक अथी कऽ के फोन आनि देलहुँ, आब अहाँ फोन के हमरा 10 बेर ताना मारू। तें ने एक बात कहलहुँ। कहू, लोक फोन किया होइ छै घरमे? बाते करे के लेल ने। बाते करऽ के लेल रहै छै। भरि दिन बाते करऽ के लेल रहै छै। आदमी काम धंधा नहि करतै? भरि दिन की, कनि माय से बतियाइ छलियै, कहलियै पहिले बतिया लै छी, तकर बाद काम कऽ लेबै। काम तऽ करिते रहै छियै। अहीं सबके एहन के मौगी के चक्कर में जे छै ने, घर वाला सबके लेबहो के किछु मोन करैत रहै छै, तऽ ओकरा पता हँ, रहै हमरा छै। कतेक चीज अहाँ आनि कऽ दऽ देलियै ने घरमे, जे हमरा की सब नहि उकटू। एगो अहाँ फोन नहि देलहुँ, जे आब अहाँ हमरा एतेक ताना मारै छियै, किछु कहैके नहि। ये फोन नहि आनने रहूँ तऽ अहाँ एते अट्ठा बज गिराबी, खाना नहि बनाबी, आ फोन आनि देलहुँ तखन अहाँ खाना नहि बना बनाबै दै छी। छी खाना। हमरा की पता जे अहाँ तुरत्ते चलि एबै, हम बतिया लेब हमर बच्चा। हँ, तुरत्ते नहि अबियै, लेट से अबियै। हमर महारानी जे छै, फोन पर बात करै छै मायसँ, गे माय, खेल गे बे बहिन, खेल। करबै नहि, अहाँ किया देह जरैया? हमर केना देह जरत? हमर केना देह जरत? हैं? देख, फोन के फोड़ देबौ। कथी? बुझले? कथी फोड़ि देबै? हँ? से तऽ नहि लाज होइ छौ? हँ, हैं? आइन जे अहाँ घर देने वाला रहियै, अहाँ जे फोन जानने रहियै, कोनो ई हाथ नहि केलियै। अहीं सबटा रुपैआ लगेलियै। हमहूँ जखन देलहुँ आनि कऽ, तकर बाद अहाँ रुपैआमे लगा कऽ, तकर बाद आब आनलियै। से हमरा तू धमकी हँ दै तऽ छै ने? धमकी देब ने? अहाँ हमरा ताना देब 10 बेर कह जे हम फोन आनि देलियौ, फोन आनि देलियौ। ताना दै छियौ तोरा, ताना दै छियौ। आ कहि देलहुँ, ठीक छै ने? हाथ नहि उठायल करू, ठीक छै ने? केकर घर हाथ वाला सम्हारि घर कऽ वाली नहि राखू। बजै छै, हैं? घर वाला हम यदि कोनो गलती करबै? ककरा घर में लेट सेट नहि होइ छै? हाँ? माय के फोन लगो तऽ। की? माय के माय फोन के लगाबै फोन तऽ लगेबै? खाना खेलको कि नहि अच्छा, खेलको? हाँ, खेतै नहि तऽ? हाँ। खेतै नहि तऽ? तो हम माय बड़ा अथी छौ, भूख लागै छै हमर तऽ मत अथी छै। आ कोनो ठीक यऽ जे कखन खाना खाइ के कखन आबी या नहि आबी? हाँ, कहियो सवेरे चलि आबै छी, कहियो लेट से आबै छी, कहियो कखनो, कहियो की। तोहर काज की छौ? की छौ तोहर काज? खाना बनना ना? खाना बनेनाइ छै तऽ हम तऽ ई तऽ नहि छै, नहि दै छी खाना बनबै लए। आ दोसर बात, घरमे साग सब्जी नहि छलै, ताहि दुआरे आओर हम अनठा देलियै। ओ, साग सब्जी नहि छलै? आब हम भोरे मे कहने रही। फोनो कऽ सकै छल है। तऽ कहने नहि रही अहाँके भोरमे हम जे नहि छै कि सब्जी सब घरमे? दालि भात बनल है? दालि सन्ने भात हम बनल नहि है? खायब रोज रोज दालि भात, दालि भात। पनीर आनि दै छी, मलपुआ। पनीर आनि अहाँ दै जे छी, जे कहब, मलपुआ आनि दै फोन छी। कहनु, फोन आनि दै जे छी, जे जे हमरा माय से देखै छथिन बात करैत, तिनका आगि लागि जाइ छनि। देख, हम मारऽ लगू तोरा, बुझले? हैं, मारऽ लगू तऽ हम तऽ करबे करब। माय से बात करब नहि तऽ अहाँ नहि करै छी अपना बहिन से? अहाँ नहि करै छियै जकरा से मोन तकरा से बात? गे, करै ने जेकरा से करऽ के छौ, लेकिन अपन काम तऽ कर। तऽ अपन काम हम, काम हम नहि करै छियै? केओ गाँवके लोक आबै छै करै लेल कि अहाँ आबै छियै? एगो खर एतऽ से एतऽ कऽ दै छियै, एक गिलास पानि दै छियै ने। गे, मतलब तू की चाहै छै, हैं? हम की चाहै चाहै छै? छी? हम साँझ से कहलहुँ जे जाइ छी खाना बना दै के लेल। शांत से खाना बना दै छै? शांत से तू बनबै छै, हैं? कहियो प्यार से कहियो जब खाना बना के रखने रही। प्यार से अहाँ कहियो करै छियै? हँ, अहाँ कहियो कहै छियै जे प्यार से बतियाइ छियै? हँ, प्यार से खाना खाय कतेक शौक छै तऽ तो एक तरफा प्यार नहि होइ छै, दुनू तरफ से होइ छै। मारबो ने, मारबो ने। बात मारबो बनाबे ने, में जे छै ने, मारबो तोरा से ने। नहि केओ जीत सकै छौ, बुझले? बात बनाबे में नहि जीत सकै छौ तोरा से सब्जी में केओ। खाली हाथ उठा देबै, मारऽ लागब जे नहि, नहि चुप छियै। पैर उठाबियो, मारलियो ने, एना करै छै। तऽ नहि बनेतै हम, ठीक छै ने? जाउ, चलि जाउ, जाउ, नहि बनेबै हम खेनाइ। है, तऽ तू नहि बनेबही तऽ के बनेतै के? नहि बनेबै, हम अपने बना ले जाकऽ, जो। अपने बना के। हाँ। फोन ला। कथी छथिन फोन? फोन लाओ। आ, फोन लाओ तऽ। फोन लाओ तऽ। फोन ला ना, फोन ला ना, फोन ला। नहि देबो फोन, ठीक छै ने? हमरो ओहिमे पैसा लागल यऽ। तोरो पैसा लागल छौ? हाँ। हैं? तोहर बाप देने छौ गे, हैं? तोहर नाना देने छौ। हाँ, हमर बाप नहि देने छै हमरो तऽ बाप लागल साइन के यऽ 5000 पैसा। रुपया तखन देने रहियो, तखन आनि देने रहौ। तू खाना बनेबही, बनेबही कि फोन फोड़ दियो हम? कतेक फोन ला। दिन फोन फोड़ फोन ला। देबै? फोन ला, देख, फोन फोड़। फोन नहि देब। फोन ला ना, फोन फोड़, फोन ला, फोन ला। नहि देब फोन, जाउ। अते मारै बतियेबै नहि छौ। तऽ माय से हम बतियेबे करबे। बनो, हिनका चल अपना बतियो। माय से नहि बतियाइ हम। हिनका जकरा मोन हेतै तकरा से बतियेथिन, अथी करथिन, हम नहि अपना माय से बतियाइ। अते कहै छौ, अते कहै छौ, थेथर छी गे, हैं? कि रोज तू एकटा ड्यूटी बना लेने छै कि हम फोन, फोन नहि अने रे तैयो मारियो, जे नहि लेबो फोन। हमरा पता रहे जो तू एनाहिते काज करबा। देखै छियै मौगी सबके। मौगी सब, मौगी सब तोरा भड़काबै छौ, तें बात मन साथ एना करै छौ। तोरा के भड़काबै छौ? तोरा माय भड़काबै छौ? तोरा बहिन माय भड़काबै भड़काबै छौ? बहिन भड़काबै छौ? मरलाही माय ऊपर से भड़काबै छौ। जतेक बर्दाश्त करब ततेक कपार पर चढ़ल जायब। ये हमरा माय मरि गेलियै हमर माय, अच्छा भला स्वर्ग में हेतै। तोरा माय के जे से कह देबो, हमरा माय के एक बार कहि दे, टुनकी मारे त टुनकी वाला हाथ रोक दला तोरा। हमरा माय के जे छै रोक कऽ देतै, हैं हमरा रोक कऽ देतै तऽ रहबे कतऽ गे? नहीं बना के देबो खेनाइ, जे करत चूज कऽ ले, जे नाना के बजबै चूज बजा ले। देखै छ, देखै छ, फोन ला। नहीं देबो फोन। फोन ला, फोन ला। अब तू खाना बना। टुनकी वाला नहीं ना। फोन दऽ देबो हम तोरा, फोन लऽ कऽ नहि किछु करबो। हमरा काम धंधा करऽ के तोरा फोन के पीछा नहि पड़ऽ के हैं। भरि दिन आबै छी तऽ भरि दिन जे छै यूट्यूब चैनल पर आशीष मिश्रा के वीडियो हम देखैत देखब रहैया, नहि। खाना बनबैत रहैया। अकेले रहै छी तऽ कौआ काटी जकाँ अपन देखै छी, ओएह दुआरे फोन लेलहुँ। हँ, अहाँके जे जे फरमाइश छै से कऽ दै छी आ हमरा हँ, बड़का अथी नहि कर- फरमाइश हमर कऽ दै छी अहाँ। देख, फोन फोड़ देबो हम, फोन फोड़ देबो, बुझले? फोड़ के देखियौ ने, तकर बाद हम देखबै छी अहाँके। हँ, तू तऽ चाहै छे ई फोन फोड़ दियौ फेर लबियौ। गे, कमाए में ने मेहनत लगै हँ, छै, तऽ बुझले? कमाए कऽ हमरा दऽ देलियै ने, अहीं आनि कऽ देलियै फोन। जहन पैसा आनि कऽ देने रहू तखन अनने रही। है, तू मार खेबा, मार खेबी ग, मार खेबी, मार, मार खेबी, हैं मार खेबी। थेथर मौगी भऽ गेला, खाना नहीं बना के घर वाला के देखल नहीं जाइ छौ तोरा, हैं घर वाला के सुख नहीं देखल जाइ अहाँके छौ? नहि देखल जाइए? टेंशन अपना नहीं। माय सँ ककरो से बतियाइ छी तऽ अहाँके नहि देखल जाइए हम खुश रहै छी से? तू बतियो ना माय सँ, माय सँ। तऽ हमरा की पता जे अहाँ अखने एबै खायके लेल। तू देख, एकटा बात कहि दै छियौ, तू 8 बजे खाना बना देलक, बुझली? बनेबही? हँ, बने देब। फोन पहिले दऽ दिअ। फोन दऽ दियौ? फोन तऽ नहि देबो तऽ अखन। तहन नहि बनायब। नहि बनेबै? नहि। फोन, खाना बनेबही? नहि बनायब। हाँ? खाना बनेबही? हाँ? और पहिले फोन दिअ। फोन दऽ दै छी। अहाँ जे जे कहनू ने से से दऽ दै छी गे। तहन अहाँ जे जे कहलियै से खेनाइ बना कऽ दऽ देलहुँ, खा लिअ। दिल की धड़कन में रहते हो, रहते हो बाहों में। तोरा नहि एतौ ने, तू बैसल रह महारानी, हम खाना जा बना लै छी, मेरा बुझलियै? मारे पीटे छ की भेलो? फोन बना कऽ हम देब। अरे किछो नहि कालू, जो न अखन तू जो, बाद तो में। जाइते छलै, आब देखलियै मारे पीटे तऽ एना रे करि। बता, 12 बजे छै, 12:30 होइ छै, अखन तक खाना नहि बनेलकै। ऐसे एक महीना पहिलो हमरा घरमे तांडव होइ छलियै, फोन नहि आनि देने रहियै तऽ से तऽ आब होइते ई छै। मौगिया फेर जे छै तांडव करै छै, बता। फोन आनि देलक फेर? फोन लेलियै ना, हैया नवका फोन लायल छियै, बुझलियै? तहु फोन के जे छै ने की ने की कऽ देलकै, बुझेबे नहि करै छै। एक इएह महीना के दुआरे नहि खाना फोन- बने। देखै छियै खाना बनाबऽ क्या काल अहाँ फोन कनिया नहि फोन चलबैया? ए, हम अपना के हाथ गोड़ तऽ तोड़ के सोच कऽ देबै। सोच। कहै छलै फोन खरीद लै, हम नहि, आ हम फोन खरीदे वाला आदमी ओनाहिते रखने छी। हमरा मालूम है कि फोन आनि दे हे। हाँ, की भेलो, ई भेलो, ऊ भेलो, बतियाइत बतियाइत कखन दिन भेल, कखन राति भेल, कुछ पता ही नहीं चले। अरे हम कहले चल कोनो बात नहि, कहै छै तऽ हमहूँ। एगो लोक के ने दोसर घर में आगि लागल रहै छै तऽ लोक ओतऽ ने बंद कऽ दै छै, मिझा दै छै। अहाँ औरत आबि कऽ आगि लगा रहल हम छियै। कोनो खराब बात कहली? हाँ? हम खराब बात कहली? खराब बात कहलहुँ हँ। आ फोन के चक्कर में अहाँ खाना नहीं बनेने हो? नहि बनेबै, अहाँके देबै बना कऽ। गे, दोसर से कैला झगड़ा करै छी? तऽ हमरा किया अबैया? कोनो बात होइ छै तऽ हम हुलकी मारै लेल, पंचायती करै वएह? लेल हम बजेने हमरा रहियै कोनो एखन। कुत्ता नहीं काटने छल अहाँके नाम, हम जाइ छलियै, देखलियै झगड़ा जाइ छलियै तऽ हमरा दुनू के किछु होइ छलै, अहाँ किया एलहुँ? गे, समाज बजेने एनाहिते रहौं। अबै छै। ककरो लड़े कथी के छोड़ि देतै। समाज? समाज आबै छै जे कोनो गलती रहै छै तऽ झाँपि दै छै, आ एहन अरे समाज। नहीं नहीं, ई कोनो गलती है? 12 1 बजे अखन तक नहीं बनेली, बढ़िया काम। हँ तऽ गलती नहि छै, हमरा घरक मैटर छियै ने, खाना बनबै के मैटर, कोनो हम अथी अच्छा नहि ये बात केलियै, कालक हम कलंक मानै जे- छी अहाँ घर के मैटर है, लेकिन एहने अहाँ के देख देख के और औरत सब सीख लेते। और औरत सब अपन औरत सबके सम्हारि लिअ जे नहि सीखत एहि पर। और औरत वएह तऽ बात एकटा छै। बात बताता, हाँ। हमर कनिया नहीं बनबै छै, बनबै छै, और औरत के बात कथी ले लऽ के आबि गेलै तू? अरे आने के मतलब अगर देखता कि तोहर एते बजे तक खाना नहीं बनले, तऽ भऽ सके हमरो कन्या के तऽ देखै छियै कि विक्रम के घरवाली जे बनेबे नहि करे, तऽ एते लेट हमहूँ कऽ देलियै तऽ कोन बड़का बात, उदाहरण में आबे लगता नाम। देखू, सही बात कहै छै। कनिया जतेक दुख तकलीफ काटि के रहै छै ततेक दुख तकलीफ हाँ, अहाँ हाँ, कनिया काटि बड़ के रहब। तकलीफ में रहै छै सेहो ने। कहियो सीख लै के लेल। टच हाँ? मोबाइल चलू छै, टच- तकलीफे में चले छै। अपने हम अपन घर वाला पर चलबै छी, एकटा- अपन माय बाप तऽ पर हमरो चलबै टच मोबाइल भगवान देने, बुझलियै ने? छी। तऽ नहि तऽ जान चलाओगे ना। ये झगड़ा हाँ तऽ झगड़ा ई बहुत किया वाला अथी बात करिया? आनि देलियै ने। गिरबे गिरबे ई किया अथी गिरबे करिया आपका? दवाई हमरा करऽ पड़तै। दवाई तू ही तऽ मनसा जे करै छस करै छस, सब बात खाली है अपन बात बात घरक ई है बात ना, करै ले जायब। दिमाग तो एक जगह स्थिर से रखे नहीं है, ऑल बॉल दिमाग है, ककरा से बहिन से बतियाओ कि जीजा बतियाब से ने तऽ, बतियाओ। अहाँ से पूछ पूछ के बतियाब। हाँ? एकर बहिन सब काम धंधा। अच्छा एकटा बात, तोर बहिन काम धंधा हाँ करै तऽ हमर बहिन के हम बहिन किछु करैया? हाँ देखी, तऽ कम से कम अपनो तऽ सोचियौ अहाँ। अपनो तऽ सोचियौ अहाँ, दोसर के आबि जायत, दोसर हमर पंचायती करै लए आयत। हैं? पंचायती करे ला एलियै हन, पंचायती करे ला हम आ एलियै कहि दियौ, बार बार अपन हमरा चलि दिमाग जाय खराब लए, करै हमर छी, मूड चुप नहि गरम भेल यऽ। अरे है तऽ कते हमरा मूड खराब हमरा देख लियौ। नहीं हमरा हमरा गाड़ी दे। झगड़ा ए, केना करै बेसी छी रे? अथी नहि करू, हमरा झगड़ा अंगना आबि कऽ, ठीक छै फालतू ने? बात बजत, हमरा तोहर अंगना आबि कऽ बेसी आँखि नहि देखायल करू तऽ आँखि निकालि तऽ हमरा लेबो। कथी आँखि देखाबै छी? ठीक छै हमरा ने? की आँखि देबै ई छी? कोनो बात नहि आ भेलै। तऽ हमरा अंगना आबि कऽ हमरा अथी कऽ रहल यऽ। उचित बात खराब लगे। समाज में नाते कहै छै, आ ई कोन बुझलियै? कोन बड़का काल कलंक छियै, समाज पहुँच गेलै ई बात के लेल? हमर दुनू घर वाला घरवाली के मैटर छल कि तू आदमी बुझै छी सब? घर वाला घरवाली हैं? बुझै छी घर वाला? तऽ मरैत रहू, तू बुझै छी मरैत रहू। हां, तू बुझै छी। ले रे, तू जे बुझती तऽ दोसर मन साथ समाज ओ नहि बोन करती। पर हलो दू तीन थोपी दह हम एकरा बजेलियै, हम एकरा बजेलियै। हां, अहाँ के जहन चारि चप्पल देब ने तखन अहाँके सत्ते मोन अथी हमरा भऽ हमरा जायत। जाय ठीक छै ने? बोली दे। तखन की बा हाथ औरत भके औरत भके मर्द मर्द पढ़ा खुआ देने छोकरी के बा। ए नून पढ़ा के, नून पढ़ा के। तूहो तऽ हमरा खाना बनाबै छै, कहाँ तोहर पढ़ाइ के खाइ छियौ हम? तोरा हम जब से जनती हन तखन तोरा हम जहर दऽ देतियौ चुनकी वाला, जेना दोसर मन साहब का तोरा सामने में हमरा बेइज्जत कर दे। देख मारबो दोसर केओ छै, ताहि दुआरे एक बात नहि हम किछु कहै छियौ। बेइज्जती अहाँके आ कथी कहियौ तऽ हमरा कथी का पंचायती कर लेलहुँ घर में? बार बार पंचायती पंचायती कर रहल छी। पंचायती दिमाग कर खराब रहल केने छी। छी। तोरा घरमे अपन घर वाली अच्छा की जाइ करै छलै हम। छल नहि करै छल से नहि एकरा जहिया किछु। से फोन जे देलियै ने, एकर माय बहिन सब जे छै ने बात कऽ कऽ के दिमाग भरि एहन देलकै। औरत से अगर चार पांच बेर जे भेंट मुलाकात लोकके होता भेट गेल आदमी छै तहन। पागले भऽ रांची भर्ती करे हँ, पड़त हमरा। चलि जाउ रांची में भर्ती भऽ जायब जानो। देखै छी। अहाँके जरूरी जाउ है बेड बुझलियै ने? खाली हेतै रांची में जाके बेड पर पड़ि जो रहब। हम बड़का गलती केली कि हम बड़का अहाँके इधर गलती आबि हम बजेने रही हम। बजेने रही नहीं तऽ लड़ैत रहू लड़ैत रहू। जे करे करा हम जाइ छियै। घर वाला दिमाग खराब कऽ देलक घर वाला हमरा। मैटर जे बट, छै, बट, बट।